तऽ हे नमस्कार प्रणाम सब गोटाके, फेरसँ आबि गेल छी एगो नया ब्लॉगमे। और आइ हम अहाँ सब गोटाके मिलाबऽ चाहै छी मिथिलाके बहुत ही एगो प्रसिद्ध ब्लॉगर छथिन दिग्विजय प्रताप भाईजी। तऽ भाईजी रहलखिन, हिनकासँ हम बहुत किछु एगो होइ छै ने टिप्स लेबऽके लेल आओर किछु सीखऽके लेल से हम आयल छलहुँ। तऽ भाईजीसँ हम कहबै कि अहाँ सब गोटासँ किछु बात करता आओर किछु अहूँ सब गोटाके टिप्स देता। जय मिथिला सब गोटेके सबसँ पहिले। और ई प्रतीक झा व्लॉग्स छथि, ओ बहुत नीक वीडियो सब बनाबै छथि और हिनका संगे आइ हमर मुलाकात भेल, बड्ड नीक लागैए। अगर केओ मिथिला मैथिलीके लेल वीडियोज बनाबै छै तऽ बहुत मोन प्रसन्न होइए। हम हुनका फॉलो करै छी, हमहूँ देखै छी, चाहे ओ क्रिएटर 5000 फॉलोवरके होथि या 1 लाखके होथि, सबके हमर सपोर्टो केनाइ हमरा एकटा मतलब नीक लगैए। छोट भाइ सबके हम हाथ पकड़िके सपोर्ट करै छी और किछु आदमीके हम सपोर्टके बदलामे चार्जो करै छी, सबके हम फ्रीमे नहि करै छी। जकरा देखलहुँ जे आब सब एकटा होइ छै ने भाइ, आब हमहूँ कतेक समय देबै। सही बात। अब बहुत आदमी फोन केला, भाइजी हमको चैनल दिखवाना है, बनाना है, ये करना है, तऽ ओहिके लेल हम किछु चार्जो करै छी। झूठ किया बतायब। तऽ ताहि दुआरे हर आदमी जे चाहब जे हम सबके हेल्प कऽ देब, तऽ फ्रीमे अगर सबके हेल्प करऽ लगबै तऽ लाइन नहि लागि जेतै। हाँ, बहुत ज्यादा छै संख्या छै ब्लॉगर के आइकन। तऽ भाईजी के पास ओते टाइम नहीं रहै छै, लेकिन बहुत नीक भाई छथिन, बहुत नीक। हमसब मिलल रहूँ शादीमे फर्स्ट टाइम, तऽ तहियासँ हमरा ई नहि फील भेल कि हाँ भाईजी दोसर छथिन, बिल्कुल अपनापन जकाँ फील आबैए और बहुत खुशी होइए भाईजीसँ मिललाके बाद। और आइयो हम आयल छलहुँ मिलऽके लेल मधुबनीमे। तऽ और मतलब अहाँके फॉलोवर्स जे से हिनकर चेक केलियनि हेँ हम, बहुत जल्दी जे छै से फॉलोवर्स भऽ जेतनि हिनकर। रील्स ऑलरेडी मोनेटाइज छनि, लॉन्ग वीडियोके लेल इन स्ट्रीम एड होइ छै, सेहो ई अपन जे छै से वीडियो बना रहल छथि। किछु वाच टाइम बचल छै, हमरा लगैए ओहो पूरा भऽ जेतै। और इएह कहब जे कंसिस्टेंट रहू वीडियो बनाबैमे, मैथिली वीडियो बनाउ, कियाकि अगर मैथिली वीडियो अहाँ बनाबै छी तऽ मिथिलाञ्चलके अटेंशन अहाँके भेटत। ठीक छै, अपन सबके मिथिला मैथिलीमे बहुत किछु छै देखाबै लेल। से तऽ बात छै। और एतऽ ग्राउंड जीरो पर उतरि कऽ कोनो भी ब्लॉगर जे छै अगर छोट छोट चीज देखबै छै ने, जे सब विलुप्त भऽ रहल छै, जे सब गाँवेमे छै, आब शहरके मैथिलके पास शायद ओ चीज नहिए हेतै, या ओ सब देखै छथिन, बड सपोर्ट करै छथिन। और मैथिल अगर केओ अहाँके देखनाइ स्टार्ट कऽ देलक ने, फेर तऽ बुझियौ जे ओ अहाँके प्योर दर्शक बनि जायत, हमेशा देखैत रहत। तऽ ओहिके लेल हम आयल छलहुँ भाईजीसँ किछु टिप्स लेबऽके लेल। आ भाईजी बहुत नीक हमरा बहुत एगो होइ छै ने सरल भाषामे बहुत चीज सिखेलखिन हँ। अहाँके गाँव कतऽ भेल से कनि? हमर गाँव भऽ गेल बेनीपट्टी पाली। अच्छा, पाली। हाँ, मोहन या पाली? नहीं, पाली गोट पाली, बेनीपट्टी से 8-10 किलोमीटर आगे। अच्छा, बेनीपट्टी। हाँ, बेनीपट्टी। काल्हि हमसब उच्चैठ गेल छलहुँ। अच्छा, हाँ, हमर घर से पासे में उच्चैठ पड़ै छै। चलू, बहुत बढ़िया। आब अगर पाली के तरफ है, बिल्कुल बेनीपट्टी के तरफ आओ, हाँ, रैका सुमर आओ तऽ बिल्कुल। कहिया से वीडियो अहाँ बनाबै छी? हम 1 साल से बनबै छी, जाहिमे ब्लॉग हम अखन 1-2 महीना से कंटिन्यू बना रहल छी। रील्स वगैरह बनबै छलहुँ इंस्टाग्राम पर, प्रतीक नैन हमर आईडी है, तो हम रील्स बनबै छलहुँ पहिले, ओहिके बाद अखन आब ब्लॉग। मतलब 30,000 के? हाँ, ओतऽ 30,000 से, हाँ, 30,000 तक हमर ओतऽ फॉलोवर्स है। अच्छा, नहि, बढ़िआँ छै। मतलब बहुत सारा एहिमे अपॉर्चुनिटीज छै सोशल मीडियामे अगर अहाँ मेहनत करै छी तऽ। और सोशल मीडिया एकटा नाम पहचान देत अहाँके, और अगर बढ़िआँ काज करबै तऽ इन स्ट्रीम एडसँ अर्निंग अबै छै, रील्ससँ पैसा अबै छै, प्रमोशन अहाँके भेटत। बादमे अहाँ जेना अहाँ पास कोनो स्किल अइ तऽ अहाँ सिखेबै लोकके, तऽ ओहोके बदला अहाँ चार्ज लऽ सकै छी, जेना हमसब लै छियै। तऽ बहुत पोटेंशियल छै अगर अहाँके अन्दर अइ तऽ अहाँ एहिमे फ्यूचर बहुत ब्राइट छै। और अहाँ बाकी पढ़ाइयो लिखाइ करै छी अपने? हाँ, अखन हम बीएससी कऽ रहल छी, हमर 3rd ईयरमे अखन गेलहुँ। ठीक है, मतलब ई भेलै लर्निंग एंड अर्निंग, दुनू के मतलब साथ लऽ कऽ चलि रहल छी। दुनू पढ़ाइ करै छी, केमिस्ट्री से कऽ रहल छी बीएससी हम। और आइ काल्हि सोशल मीडिया देखियौ, केओ आईएएस छै, आईपीएस छै, ओहो वीडियो बना रहल छै। केओ हीरो छै तऽ ओहो अपन, मतलब एहन जरूरी नहि छै जे आब मानि लिअ सोशल मीडिया करै छै तऽ खाली वएह टा, केओ बिजनेसमैन छै ओहो अपन लाइफ देखाबै दुआरे वीडियो बना रहल छै। तऽ ताहि दुआरे ई बढ़िआँ चीज छै, अहाँ पढ़ाइयो अपन करू, स्टूडेंट लाइफ सेहो एन्जॉय करू, साथमे सोशल मीडिया पर एकटा फैमिली सेहो अहाँके बनि रहल अइ, बहुत बढ़िआँ अछि। तऽ ठीक छै, ई वीडियो अगर अहाँ सबके नीक लागल हैत तऽ प्लीज एकरा लाइक कमेंट शेयर करियौ, भाईके सपोर्ट करियौ, और जल्दी से जल्दी जे छै से 10,000 फॉलोवर हिनकर फेसबुको पर बना दियौ। बिल्कुल। एक बेर भाईजी से हम कहै चाहब कि अहाँ अपनो आईडी के नाम बता दियौ। हमर आईडी के नाम, जे हमर नाम अइ दिग्विजय प्रताप झा, वएह नामसँ फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम हर जगह छी हम। और हमरो अहाँ सब गोटे फॉलो करू, आशीर्वाद दिअ जहिना दऽ रहल छी, और अहिना अहाँ सब लेल जे छै से बढ़िआँ से बढ़िआँ कंटेंट वीडियो बना कऽ अपलोड करैत रहब। धन्यवाद। जय मिथिला, जय जय मिथिला, जय मैथिली। तऽ चलू ठीक छै, प्रणाम सब गोटाके, मिलै छी दोसर वीडियोमे, तब तकके लेल बाय बाय अहाँ सब गोटाके।